कहू, हमर तऽ सोहाग छिनाइए गेलै। हमरा पतिके सब मनुष्य मिल कऽ मारि देलखिन, हमर सोहाग उजड़ि गेलै। आइ सोहाग छीन कऽ आइ हमरा जे छै रन बन हम भटकि रहल छी, कोई स्थान नहि हमरा मिलैया। अब अहीं कहू तांत्रिक जे हमरा सब जीव के एहि धरती पर जिए के कोई अधिकार नहीं छै? अधिकार केना नहि छै? के कहैया अधिकार नहि छै? अरे जेनाहिते मनुष्य के धरती पर जियऽ के अधिकार छै, तेनाहिते जीव जंतु के भी रहनाइ बहुत जरूरी छै। और अहाँ फेर आबि गेलहुँ। अहाँ बाजने आयब। ए बालक, जो जो तू अंदर आय, तू हमरा काज में विघ्न नहीं डाल, चल जो आय अकालो जो घर। हाँ, बउआ चलू फेर एक बउआ, एक फेर सेकंड भगा देबै एक बाबा के। सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। अहाँ इएह ने समझै छी कि हम अहाँके भगा देब, लेकिन आइ नहि भगायब अहाँके, आइ नहि भगायब। अहाँ की कहै छलियै हन कि अहीँके पता छलै कि ई नागिन छै और हमरा नहि पता छै? लेकिन असलियत बात तऽ ई छै कि पहली नजरमे ही हमरा पता लागि चुकल छलै कि ई नागिन छै। हाँ, अहाँके पता चलल? तोरा पता छलो तऽ तू हमरा किया आंगन से भगा देले? हम एहि दुआरे भगा देलियै कि जेनाहिते मनुष्यमे प्राण रहै छै, मनुष्यमे जान रहै छै, तेनाहिते जीव जन्तुमे भी जान होइ छै। जब तक ओकरा कोनो ठेस नहि पहुँचेबै, तब तक ओ कोनो क्षति नहि पहुँचाबै छै। ई नागिन छै, लेकिन एकरोमे जान छै, एकरोमे प्राण छै, भगवान एकरो बनेलकै हन। अरे जेनाहिते मनुष्यके रहैके एहि धरती पर अधिकार छै, तेनाहिते जीव जन्तुके भी छै। हवा, पानि, आगि, हर चीजके महत्व छै, हर जीव जन्तुके महत्व छै। मनुष्यके कर्तव्य बनै छै कि कोनो जीव जन्तुके रक्षा करी, नहि कि ओकरा मारी। अरे अरे, अगर ई क्षति एकरा पहुंचाबे के रहते तऽ जहिया ई हम मिललियै, तहिये ई हमरा डसि लेने रहते, तहिये हमरा ई डसि लेने रहते। जहिया हमर घर में एलै, हमर परिवार के सबके अंत कऽ दैते। लेकिन नहि, इहो भटकैत भटकैत एहि घर तक पहुँचलै। हमरा देखलाके बाद एकरा एगो सहारा मिललै आओर सोचलकै कि हमर हमर सबके दुनियामे तऽ हमरा लोक नहि जियऽ दैया, तऽ किया ने हम इएह मनुष्यके साथ धऽ ली? की हम गलत कहि रहलहुँ हन? सही बजै। आओर ई हमर साथ धऽ लेलक। ए बालक, सांप के केतबो दूध पिया देबही, एक ने एक दिन जाके डसि लेबे कर छै। ताहि दुआरे एकरा हम अपना दुनिया में लऽ जेबै। जय महाकाल। चला, अब जाओ, एकरा पेटार में बंद कर ना देंगे। आखिर तोरा हम असली रूप में आने दिलियौ ना आय। अरे इहा दिन के तो वर्षों से हमरा इंतजार छलै। मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल मेरे साथी, तेरे साथ क्या किया जाए? ए, चला बेटा, निकाल जल्दी एकरा, बंद कर, बंद कर, बंद कर। नहीं नहीं। आय बालक, हाँ जो छोड़ देला। के पैर पकड़ै छी, सुनू, दया करियौ एकरा पर में, दया करियौ। देखियौ, एकरा सबके लऽ जाकऽ अहाँ की करैत हेबै? की कर? सच्ची धर्म से अहाँ कहू, अहाँके जे पाइ चाही हम कहब। अहाँ एकरा जाकऽ बेचबे करबै ने? हम ओते पाइ हम देब, ओते पाइ हम देब, लेकिन एकरा नहि करियौ। हमरा पता यऽ कि अहाँ सब एकरा सबके लऽ जाइ छियै, जीव ई साँप सबके पकड़ि कऽ एकरा फैक्ट्रीमे जाकऽ बेच दै छियै। हमरा पता यऽ कि अहाँ सब देश विदेश सबमे भेज भेज दै छियै। एतऽ तक कि मनुष्य एते खराब भऽ गेलै हन, इंसान एते बेकार भऽ गेलै हन कि आब एकरो सबके खाय लगलै हन, साँप सबके मारि मारि कऽ खाइ छै। कहलहुँ हे, एकरा एकर कोन कसूर छै? जने के बालक, अगर एकरा छोड़ के हम चल जेबौ तऽ तोरा सबके जान नहीं छोड़तौ, जान नहीं छोड़तौ। देखियो, जीव के रक्षा करबाक चाही। अहाँ अहाँ इंसान के सिखैयो कि ओ जीव जंतु के रक्षा करे। एना करऽ लगबै तऽ की सीख मिलतै एहि समाज के? एहि समाज के एक सीख दऽ कऽ जइयो अहाँ तांत्रिक। नहीं नहीं, लियो लियो, छोड़ दियो बाबा के, पकड़ू आप, पकड़ू। कहाँ गेले? चल गेलै सब। कहाँ गेले सब? चल गेलै। नागिन चल गेलै सब। नागिन कहाँ गेले? नागिन कहाँ गेले? नागिन कहाँ गेले? नागिन, नागिन। अरे फेर हमरा हाथ से नागिन निकल गेल, फेर हाथ से नागिन निकल गेल। नहीं, एकरा फेंकू आ झोरा झपटा के अहाँ सब फेंकू। अहाँ सब धर्म के बदनाम नहीं करियो, धर्म के बदनाम अहाँ सब नहीं करियो। एकरा पकड़ू। अहाँ सब कमाओ खटाओ, कमा खटा कऽ अपन परिवार के भरण पोषण करू। आओर एना जाकऽ जीव जन्तुके पकड़ि कऽ अहाँ सब लऽ जाइ छी आओर बेच कऽ ओकर कमाइसँ खाइ छी। नीक लगैया केकरो मारि कऽ, केकरो कष्ट पहुँचा कऽ आओर सुख सुख भोग केनाइ, ई कोन सा जे छै से जीवन भेलै? अरे जीवन एहन जीवू जाहिमे आनन्द रहै। आइ केकरो दुख दऽ कऽ आइ समझियौ ई साँप सब, जीव जन्तु सब, ई सब भगवान के देल एहि पृथ्वी पर में ई छै। जेनाहिते मनुष्य छै तेनाहिते इहो सब छै। और अहाँ सब चाहै छी एकरा सबके खत्म कऽ दिए, विनाश कऽ दिए। ओनाहिते लोग पेड़ के काटने जा रहले हन, जैसा कि कते ऑक्सीजन के कमी भऽ रहल छै। जीव जन्तु के सबटा उपटेने जा रहले हन। कते जीव जन्तु छलै, आब एको गो छै? जते पंछी सब छलै सब पंछी सब चलि गेलै हन। अहाँ सपेरा छी, अहाँके साँप पकड़ो अबैया तऽ अहाँ तऽ ओकर रक्षा कऽ सकै छी ने। अगर देखियौ, अगर कोइ इंसान अगर ओकरा मारै छै तऽ अहाँ ओकरा रक्षा करियौ, नहि कि ओकर बिजनेस अहाँ बना कऽ जीबियौ। बिजनेस केनाइ छोड़ू आओर ई जीव जन्तुके अहाँ रक्षा करनाइ सीखू आओर लोक सबके भी सिखैयौ। सही बात अहाँ कहलियै बौआ, आइ जाके हमर अहाँ आँखि खोलि देलहुँ। हम सहीमे साँप सबके पकड़ि पकड़िके लऽ जाके मारिके ओकरा एहि शहरसँ दोसर शहर टपा दै छलियै, बेच दै छलियै। लेकिन एना नहि करैके चाही। हम तऽ सीख गेबे केलहुँ, लेकिन दर्शको बन्धुके सिखा दै छी। दर्शक बन्धु, अहूँ सबके कहै छी, एहन काज कखनो नहि करब। अरे कोइ भी अहाँके अड़ोस पड़ोसमे साँपके, जीव जन्तु सबके मारै पीटैए तऽ अहाँ ओकरा रक्षा करू, बल्कि ओकरा मारियौ नहि। देखियौ, जेनाहिते मनुष्यके जियैके अधिकार छै एहि दुनिआँमे, तेनाहिते हर जीव जन्तुके जियैके अधिकार रहै छै। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम करै छलहुँ।